हाँ दोस्त। की कहब, काल्हि तऽ ओतऽ गेलहुँ ने, नहि सुतरल एको रत्ती ने, बाप बुझलियै? हम अपनी बहिन के घाटियो पर गेलहुँ चोरी करै लए, साला सुतरबे नहि केले हे। सीन तऽ काटलियै बड़ा मेहनत से, लेकिन सुतरबे नहि केले। हाँ। तऽ आब की हेतै दोस्त? हयो दोस्त, हमरा तऽ एगो बात होइ बिसरि गेलहुँ। की यौ? अपन राजा राम सेठ छै ने। हाँ। मोन तऽ खुशी से कन्ना कनान करे के। बोलियो बोलियो। बैठू आराम से, पहिले बैठू ने। ए, हमरा रहल नहि जाइए, बोलियो ने। आराम से बैठियो ने। राजा राम अपन सेठ छै ने, हाँ। ओकर बाप आइए काल्हि में मरलै ये। अच्छा। परसू खुना मरलै ये। सारा जे बनेलकै हन ने, हाँ। तऽ कहबै कि यौ सेठ जी, हाँ। अहाँके बाप हाँ। मरि गेल। अच्छा। तऽ हमर कर्जा लेने रहए। अच्छा। कते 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 कहबै 1 लाख। एने अहाँ की करबै, अहाँ ओकरा बाबूके सारा लिंगा जाकऽ हाँ, नुका रहबै। नुका रहबै। अच्छा, ठीक छै। हमे एम्हर से कहबै कि सेठ के बाबूजी, हाँ हाँ हाँ। सेठे के साहब के कहबै पुछियो। हाँ हाँ। ओ अपना बाबूजी से अपना कहते हे पिताजी बात सच्चे छियै। हाँ हाँ, तऽ हम एने की एम्हर करबै? तऽ अहाँ कहबै कि हाँ 1 लाख रुपया लेने यऽ। लिख लिए। हाँ। रहबै। एतने ने ओकर 1 लाख आ अहाँ अपनो नाम कहि देबै, कहबै दिलफा के 1 लाख लेने छियै आ चंदनो के लेने छियै 50-60 हजार। अच्छा अच्छा। अहाँ कम नहि करबै, अहूँ 1 लाख ठीक रखब। है, ठीक है। चलू। ठीके छै, चलू तऽ। आइ तऽ जतरा बनि गेलै। बनि गेलै, सुतरबै तब। चलू, सुतरबे करतै। चलू ने, देखिए। दोस्त, सेठ जी। सेठ जी, सेठ जी यौ। हाँ, गाड़ी में आबो। बाप रे बाप। गोर लगै छी सेठ जी। प्रणाम सेठ जी, प्रणाम प्रणाम प्रणाम। कते प्रणाम। दिन के बाद मिलिए। ए मुंशी साहब, मुंशी बढ़िया यौ। छियै ने? प्रणाम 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 प्रणाम। कहलहुँ की राय सेठ साहब, हाँ। एगो बात रहे अहाँके कहै, अहाँके बाबूजी तऽ मरि गेल परसू। हाँ हाँ, मरलै। केस अखन तक नहि कटेलियै ये की? तऽ अखन कहाँ? आब तऽ केस हेतै तब तीने ने। दिना भेलै। ओहो। कहलहुँ अहाँके बाप जे मरल, हाँ। हमरा आरके पैसा अथी लए कऽ मरल। हमर बाबूजी अहाँके 50 पैसा हजार लेने। एकर नहि नहि, गलत बात। 50 हजार के ओकरे से पूछि लेतै जे हमर 1 लाख रुपया रहे। पूछि लेबै ने बाबू जी से पूछि। नहि ये तऽ अहाँ डायरी पर देख सकै छी। मुंशी, हाँ। कनि देखियौ तऽ, अगर बाबूजी लेने हेतै तऽ डायरी पर तऽ जरूर मेंटेनेंस करना हेतै। हाँ, ओ तऽ हेबे करतै। हाँ, देखियौ तऽ हिनका की की नाम कहलियै? आ हमर दिलीप, दिलीप। अहाँके? चंदन। हमर चंदन। चंदन है। हाँ। अच्छा, देखियौ तऽ। हमर दिलीप नहि यौ साहेब, ओहि पर लिखल छै हम नाम दिलीप। ओ हाँ, अच्छा, एना नाम देखै छी यौ सेठ जी, एकर नाम नहि छै, बुझलियै? हे, अहाँके तऽ नाम छेबे ने करलै यौ। दूसरे। अहाँ की नाम कहलियै यौ? हाँ, लगा। अहाँके नाम की कहलियै? हमर चंदन, चंदन, चंदन। ओ चंदन। हाँ हाँ हाँ। यौ भए सके सेठ जी लिखने हे यौ से बुझै नहि छियै अहाँके बाबूजी हाँ, बीस देखियौ, मुसहर मुसहर 11 हजार ढोर है, 500 रुपया नेट है, 11 रुपया। कपर छिलो। हाँ, कपर छिला के 11 रुपया आ बेल छिला के 5 रुपया। आ मोचकटा कए गो छै? मोचकटा के 111 रुपया है। हे हे, अहाँके नहि बाबूजी लिखने हेतै। ईमानदार है, अगर हैत ने हाँ। अहाँ सारा में जाके पूछि लियौ। ए, मरल ए, आदमी कहे बोलल नहीं यौ। सुनियौ ने, दोस्त यौ। बाबूजी बड़ा ईमानदार है, बा हे। एक दिना है, जे हमर से तऽ काम इतना दूरा में केलक, चर्चा छै। हाँ, बा, एक बड़ दिना जे ईमानदार हमर हमर काम की केलक, कहब नहि पूछियौ, बड़ एहसान ओकर हमरा पर यऽ। नहि विश्वास यऽ, अहाँके बाबू सारा यऽ एक ने, दिना ओतऽ जाके काम पुछियौ अहाँ। सेठ जी, एक दिना चलू काम हमरा है वाला नहि रहे, से हमर काम करा देलक बाबूजी। बोलत एहन बात नहि यौ। छै। नहि विश्वास यऽ तऽ चलू। तऽ आब ठीक छै, ओहि- बैसू। एगो बात कहू, ओहि काम खातिर। हैया कनि हमरा 2 मिनट अच्छा, बात 2 मिनट गप करियौ। हाँ हाँ हाँ। एगो बात सुन ने। हाँ। काम तऽ गड़बड़ाते एगो। गाड़ी तऽ छै एके गो। हाँ, देखी, एके गो आदमी छै चारि। एके गो के बात नहि ने छै। की? तो हम बहाना लगा दै छियै, सेठ जी अहाँ हमरा टा बैठलियै, हमर भाय भूलते आबै छै, ठीक छै? हाँ, बहाना कर दियै, चारि आदमी गाड़ी पर नहि। हाँ, आ तू अपना भाय के कहै छी, तू अपना भाय के बुढ़वा के सारा लिंगा जाके घर में खधारि खुनल छै। ओतऽ जे गाड़लखिन उएह छियै ने? हाँ। ए तऽ हम भोरबी। अरे खुशी में नहीं होइ छै, बुझै सुनी नहि ने छियै। तू ओहिमे जाके नुकिया रहियन। सारा में नुकेबो, की पता बुढ़ा सारा- दाइ सारा गेल। के बगल में। बगल में रहि जेबो। हाँ, हम कहबो तोरा। हाँ। एम्हर से करा कभी पुछियो तऽ कहियो ई पूछते तऽ ई जे हम जवाब दए देबो। चल, ठीक छै, चल पहिले हम यहाँ नहि जाइ छियौ। हाँ, या बात करली। जाइ छियौ। पहिले कहि दै छियै। हाँ। चारि आदमी छियै, कहलक कि हमर भाय उलटे आबै छै, हमरे टा ने चलू ने तहन। तऽ इहो हेतै, जल्दी एगो बैठ जाउ। ठीके छै, हम जल्दी आबै। पैदल तुरंते पहुँच जायब। हाँ, ठीक हाँ, छै, अहाँ ठीके छै, जल्दी जल्दी आबलियै ने। ठीके छौ, ठीके छौ, हम जाइ छियौ, हम जाइ छियौ। लुटबो हमे। ठीक है, बाबू के सारा तऽ लगै छै इएह छियै। ओहो, हाँ, इएह छै। बाप रे बाप, कुत्तो कोइ देखी तऽ महकै छै। बाप, आरो बाप रो बाप। पानि है तऽ किछु तऽ छेबो नहि केलै तऽ की करियै चप्पल छै चप्पले से नाक घुमि लै छियै बाप रे बाप महकै जे यऽ की कहबै साइडसँ बहिनचो पैसा खातिर तऽ की नहि करय पड़ै छै नहि देखतै कते दूर छै यौ? बस सही आबि गेलियै, आबि गेलियै। हँ। हँ हँ। लगै छै इएह छै की? हँ हँ, हँ, इएह इएह छै। छै, इएह छै। आ हे भगवान, एहन एहन आदमीके पहिले नहि उठाबै छै। बाप हे, गोर लगै छै, मरलोमे झूठ नहि बाजै, नहि तऽ भगवान बड़ तोरा दंड देतऽ। हमर जे पैसा लेने ओ चीज कहि दिअ शेर जी। हँ। हँ, पुछियौ। हँ, नहि पूछि विश्वास लिअ। होइए। हँ बाबूजी, कहलियै ई दिलीप जे छै से कहलकै हमर पैसा लेने रहै अहाँके पप्पा, तऽ ठीके पैसा लेने रहियै? हाँ बाबू, ठीके कहै छौ। हमे पढ़े लगलियौ, ठीक नहि जगलियौ डायरीमे। की कहलहुँ ने बात? कते टका रहै? अरे दिलीप के तऽ कहै छै 1 लाख रुपैआ रहो, ओकरा दोस्तके 20 रुपैआ रहो। अच्छा। ई सार तऽ लगै छै की से अपना साला घट्टे मरै छै तेना। तऽ ठीके छै, ठीके छै, जाइ छियै तब दए देबै। ठीके छै, दए दियै बाबू। अच्छा, ठीक छै। बाबा, हम बस धर्म नहि खराब करियै। अच्छा, ठीक छै, बैठू तुलसी जी। हँ हँ हँ। हँ, बैठू दिलीप जी। दोस्त के कथी लए कहबै, सार के एते छोड़ दै छै। हम अपन जाइ छियै, पैसा हमे जो बाइक में हमर बहुत खुश भए जेतै। चलू सर जी, चलू। ओ तब की करबै मुंशी जी? हे हे, हमर पैसा जल्दी दे दिअ, कहलक ने अहाँके बाबूजी। हम हँ। जायब जायब, हे हमरा बड़ काम छै। अच्छा। गरीब ठीक छै। दुखिया अहाँ छी। अपन कते दसो टका पैसा रहै? लए लेबै। हँ, दसो के हिस्सा दए दिअ, ओकर तऽ 20 गो है। रुपैए छै। ओकर 20 गो रहै? हँ। हे लिअ, अहाँ कते रहै? हे बढ़िया है, अहाँके 1 लाख रहै ले। ई तऽ 2000 यऽ यौ। 2021 के 1 लाख छियै ई। हँ, नया चललै हँ। हँ। कनी दूरा छोड़ि देबै कि मिलते चलि नहि। जाइए? आब चलि जाउ। नहि नहि, जाइयौ। चलै छी। हमरा काम छै। गोर लगै छी। ठीक छै, निकल। मिला, चलै छी। जाउ। हँ, ठीक छै। ठीके छै, हे भेट। हँ हँ। चलै छी। ठीक छै, जाउ। खुश छियै ने? एकदम पूरे। ठीक छै। तोरी के नहि तो पैसा तऽ 1,20,000 20 रुपैआ के हम अपना बहू के देबै तऽ बहू के सुनै छियै, किरतपुर वाले छियै ये, वाले छियै ये। ई बहिन बात जाइ नहि छै करी। आइ देखियौ ने, हम कते 1 लाख 20 रुपैआ लावले। कते कतऽ साल के अरे पैसा बाप यौ? नहि बुझ, कहानी हद छै हे। ई बात सब बड़ी लम्हर कहानी छै। कहलहुँ की, ई हमर दोस्त जे आयत, चिन्है छियै ने हमरा दोस्तके, चन्दनके, उ जे आयत हमर पता पूछत, अहाँ कहबै नहि छै, ओ कतऽ गेलैए 2 दिनसँ नहि पता छै, कोइ कोनो पता नहि छै। ठीक छै, आ हम जाइ छी। ठीक छै, आ एहि पैसाके अहाँ इएह अपन खोपड़ी छै ने, एहिके पछाड़ीमे गाड़ि दिअ। हम जाइ छी, धारमे रहब। ठीक छै, धारमे हम जाइ छी, मुँह मारि कऽ बाल्टीन लए लेब, एना कऽ कऽ डूबल रहब। अहाँ जब ओते खाय लए आब सब दिना पता छौ ने बेटिया नातिन, 1 लाख 20 रुपया देलियौ हम। ठीक छै, जा, हम सब दिना तरुआ बगरुआ नेने एबी। चलियौ तऽ। जा। बाल्टीन कोम्हर छै? अरे बाल्टीन यार छै रे दुआरि पर रे। कते टका देलकै? सब कुछ नाक कान ओकरा बना लेबै, माइयो ले भजैयो ले सब ला भेज देबै, बुझलियै? जाइ छै, ओकरा गाड़ि के रखि देबै पैसा के। कत्ता से मुनसा आनलकै टाका? हम जाइ छी, ठीक छै? जाओ। बाल्टीन लए कऽ जाइ छी। हमे जाइ छी, ओ पानिमे मुड़ी डुबेने रहब, ठीक छै? हाँ। ठीक छै, चलै छी। जाओ। ठीक छै, कहबै ने दोस्तके पता ले की? नहीं कहब। हाँ जी। तऽ ये गाड़ि दै छी। कोनो बात में फुटले के एगो लड़का है। जाइ जेतै, रह दै छी। कमाइ ला कऽ। चन्ना काका, चन्ना काका डूबि रहल पैसा, लेकिन 1 लाख 20 रुपैआ कतऽ होइ छै? छकि लेलियै सैठ कऽ। इएह आधार छियै ने। कपड़ा तपड़ा खोलै दे, कपड़ा खोलि कऽ घुसबै, कपड़ाके फेक दै छियै। वहीं जो नहि रहतै कपड़ा नहि बुझतै, डूमल देबै आरामसँ पानि मारे। भाइ, रातिके ऊपर भए जेबै छै की? अखन तऽ भाइ भोरे ने छै। ओहिसँ शर्ट तर्ट कऽ खोलि कऽ फेक कऽ, जा। पानि में जेबै। हाँ एतने पानि में ठीक रहतै। आब नहि ने लोग बुझतै। आइरे पान तरुआ बना लेलियै, करेला के भिंडी के आलू के बना लेलियै। अच्छा खेतै मन सात बार खुश भए जेतै। अलियै आनु खा लिअ ने। दोस्त छेबो कलै? नहि। बाबा करेले के तरुआ बनल रहियै। हाँ तऽ पूरे कमाल करै छी जो। हम खा लै छी बैठ के, ठीक छै? रवि साहब जाइ छी हम फेरो। ए कमल तोर से पैसा ढाबल छै, ओकरा ध्यान रखबै। हम जाइ छी फेर। Bye bye. फेर जाइ छियै खाइ। नहि गेलियै बस ओकरा दे आबै छै खाइ लए। परवलके तरुआ आर बनेने छियै, भिंडी आर बनेने छियै। से आइ दे आबै छियै तरुआ दुनू मिला। अरे बहिन तन दोस्त ई दोस्ती कतऽ जाइ छै रोज रोज? आइ जाइ छियै हम रेसबै, जाइ छै कतऽ सब नहि देखै छियै। दोस्ती जाइ छै कतऽ? ई सब दिन खाना बान्हि लेलक चलि देलक। आइ जाइ छियै रेसबै, ई कतऽ जाइ छै देखै छियै। जा रहल छै बे। कनि सुनो हमरा। केने गेलियै यौ? यौ केने गेलियै? अलियै हँ कोने छियै? अरे बहिन आइ की सब लए कऽ एलियै? इहे छियै तरुआ। बाल्टीन लेने रहै छै मूड़ी मे आ पानि मे डूबल रहै छै। आरो बा तब नहि खाय लए लए कऽ आबै छै। काल्हि देखबै, काल्हि देखबै। नहि ने आबैया? नहि। ठीके छै, रह तू पानि मे डूबल। जाओ जाओ पता यऽ ने बढ़िआँ नाति लेने आब जाइ छी हम। आ कमल तोर महक पैसाके ध्यान रखबै। इते दोस्त ओतऽ रहै छै नुकायल। आइ जाइ छियै ओकरासँ पहिले साड़ी पिन्ह लेबै बढ़िआँसँ, खाय लए लए कऽ जेबै ओकरासँ। अपने ओ सब चीज उगलि देतै। आइ जाइ छियै ओकरासँ पहिले जेनाइ छै खाय लए लए कऽ। ओ हम 11 बजे जेबै खाना लए। ठीके साड़ी पिन्ह लै छियै। पिन्हैके तऽ लुइरो नहि यऽ, केना कऽ पिन्ह लै छियै, नोरिया लै छियै। जाइ छियै आइ हम देबै दोस्तके दोस्तीमे गजदारी। अच्छा सब दिनका खायल पियल तोरा तऽ हम आइए काल्हि लेबौ। लुरि तऽ नहिए यऽ पिन्हैके, की करब? कम करी सर। ठीके छै, जला तेना कोनो पहचानते होतै तऽ साड़ीके चिन्ह लए लै छियै बढ़िआँसँ। इहो छोट भए गेल। जाइ छियै कोनो चिन्ता जाइ छियै। कहबै कन्ने गेलियै जल्दी आउ खाना खिया देबै। आइए तऽ ओकर सब बात उगलबा लेबै। साड़ी तऽ नहिए सम्हरैए। जाइ छियै एतै रहै छै। ओ तारे एतै रहै छियै। अच्छा कनि मुँह झाँपि लै छियै, ओना की पता देख। कनिया गेलियै यौ? आउ खाना खा लिअ ने, आओ खाना खा लिअ। अरे बाप रे बाप, आइ तऽ गोग टोकतर मुआ आइ तऽ गोग यार तान्ने छियै। की बात छै? के की सब लए गेलियै देखो कनि। बेटियन या तोरा हम कहलियै मिरचाइ रोटी लए कऽ आबै लए। हाँ की भेलै? की भेलै? की भेलै? मिरचाइ रोटी हम कहलियै तोरा लए कऽ आबै लए। कमल तरमे जे पछुआरमे जे एते टका गाड़ने छी 1,20,000 रुपैआ। हाँ दोस्त सब गद्दारी कए कऽ तोरा या सधि गेलौ रुपैआ। हाँ अच्छा ठीक छै, जाइ छियै हम बनेबै। जल्दी दे लिअ, जो जल्दी जो। अच्छा जाइ छियै हम पूरी बना लेबै। हाँ यार बढ़िआँ हमर कनिया जो तारे। जा। जाइ छियौ पता नहीं तू हमरा ठकबी रे। अरे छोरा तोरा सन सन के तऽ हमे की कहै छै ई तऽ हमरा से गजदारी करतै। दोस्त भए के हमरा से गजदारी। कम्बल तर आरो पानि एतै रखने छै ने, आरो पानि हमर पैसा। हो वाह दोस्त रे, और छै की सब एहिठाम छै हमरा से गजदारी। पानि तन भागे दे, उहो गजदार तऽ हमहूँ गजदार। हेलो भागे दे, की पता पाछू तने दौड़ो काम है पहिने तऽ तुरंत बेचारी दे आबै छै मुनसा के। गैया कहतै लेट भए गेलै, मारबो ने करतै जने। कहै छै दे आबै छियै, लेट भेलै ताहिसँ की। भैया तोरा ओने गेलियै। अपना वीडियो बने या टिकटॉक एक दोस्त बा। कतऽ गेलियै यौ? केम्हर चलि जाइ छै? बड़ा जल्दी जल्दी दू दू बेरी खाना रोप। दू दू बेर? तब एको बेरी आ ये आइ तऽ दू दू बेरी खाय लए लागल छै, की बात छै? हम दू दू बेर खेलहुँ। अकेले तऽ अहाँ नहि ए एलियै। हम देखै नहि तऽ आलू बना कऽ। अरे बा जो बाप पदी जुलूम करी तू, तब वो हमार दोस्त रहे लगे छै साड़ी पीन के पूरे पैसा गेलो गायब। चल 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 जल्दी चल, जुलूम भेलै तो। चल, हो बा, हो बा। जल्दी चल ना गे। भेल कमल ले, ओ बाप ले ले गेलो ना सबके पैसा, जुलूम भए गेलै। दोस्त से गद्दारी के लिए क्या ना। नमस्कार प्रणाम दोस्त, हम दिलीप कुमार एंड दिलीप दास अहाँ सबके चरण में प्रणाम करै छी। अगर अहाँ सबके राजा राम मैथिली कॉमेडी अच्छा लगे तो लाइक करू, कमेंट करू और सब्सक्राइब करू। एकर मतलब भेल से दोस्त से गद्दारी नहीं करैके चाही, नहीं तऽ गद्दारी करी तऽ बादमे ई फल।